गोर लगै छी यौ बुझनु कक्का। खूब खुश रह बौआ, खूब खुश रह। आब तऽ अहाँके जमीन पर तऽ पैरे नहि रहैया। जहिया से दियाद अहाँके मोटरसाइकिल लेलक है, अब तऽ अहाँ हाटो जाइ छी मोटरसाइकिले से, झाड़ो फिरऽ जाइ छी मोटरसाइकिले से, बाजार हाट के तऽ बाते छोड़ि दियौ, अहीं के तऽ सुख है दियाद वाला। ई की कहि देलह बौआ? हे, पूरा गांव कहैया कि अब ई बुझनू काका तऽ मोटरसाइकिल से नीचे नहीं उतरे छथि जहिया से दियाद मोटरसाइकिल लेलकैया। ई नहि कह बौआ, एगो बात बुझै छह? की? आइ तक के जहिया से गाड़ी लेलहन एगो लड्डू तक नहि हमरा देलक, पूरा गांव समाज बांटि देलक। आ जहन हमरा घर लग आयल, कहैया, जाओ चच्चा, खत्मे भऽ गेलै। मतलब अहाँ के दियाद के अहीं लग लड्डू हर बेर खत्म भऽ जाइया? हाँ, की पता ओ की ओकरा नियति में छै। ताहिके बाद कहियो कतऽ चौराहा जे हम जाइ छी, आ पाछा से खेलावन के बेटा देखै छह, तेना कऽ लऽ कऽ स्पीड भागि जाइए गाड़ी जे हाथ जब तक हो हो करबै तब तक भागि जाइए। बुझैया कि चचा ई नहि कहे कि बैसा ले आ चल हमरो लऽ कऽ। एक दिन के बात कहै छियै बौआ, पैर में चोट लागि गेल। बुझलह? हाँ। नेंगराइते नेंगराइते केनाहितो कऽ कऽ चौराहा जाइ छलहुँ, दवाई खरीद लेब, कनि मलहम पट्टी करवा लेब, दवाई लऽ लेब। एकरा हाथो देलहुँ खिलावन के बेटा के, बुझलह ने बौआ? हाथो देलहुँ कि रे हम तेल भरा देबो, कम से कम हमरा चौराहा छोड़ दे, हम दवाई करवा लेब। तऽ कहिया हमरा टाइमे नहीं है। हाँ। एहन एहन कोन कलेक्टरी करै छै यौ? इएह ने बुझ बौआ, दियाद कहै छै ने, दियाद होइ छै। हाँ, तऽ सुनलियै गाड़ी पूरा कैश में लेलकै ये। न बौआ, ई की कहि देलह? तऽ की ई एम आई पर लेलकै की? ई एम आई पर जे लेलकै तऽ लेबे केलकै हन। दहेज में जे बियाह अखन भेलै हन ने, बियाह जे भेलै, दहेजक जे रुपैआ जे एलै, बुझल ने बौआ, ओहि रुपैआ में जाकऽ लऽ लेलकै। अहन गाँव में हुर्र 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 कऽ कऽ चलै छै। सबके देखाबैत रहै छै मोटरसाइकिल। देखाबैत रहै छै पूरा गाँव में। लेकिन दियाद के उपकार नहि करैया। दियाद के उपकार नहि। तऽ अहूँ के तऽ समर्थ हेबे करे, अहूँ एगो मोटरसाइकिल कसा लिअ। ई की कहै छै बौआ, हमरा चलाबहे नहि ने अबैया। अरे सीख जाय, बूढ़ सूढ़ में आदमी की से की सीख जाइ छै, एगो मोटरसाइकिल नहि सिखबै अहाँ यौ? हैं? ठीके बात। आ सुनू सुनू, मोटरसाइकिल नहि लिअ, अहाँ लऽ लिअ स्कूटी, अहूँ चलायब आ चाचियो चलेता, बुझलियै? दुनू गोटा अपन चला कऽ जायब। तहन तऽ ठीक बात कहलह बौआ। हाँ, ओहो। तऽ आब हम स्कूटी ई एम आई पर भेटै छै ने? हाँ, मिल जाय। अहाँके कोनो पाई के कमी है जे ई एम आई पर लेब? ओह, की कहै छ बौआ, पाइ पाइ तऽ पाइ बहुते कमी है पाइ के। नहीं, झूठ बजै छी अहाँ। तऽ ठीक छै, चलै छी तहन हम जाकऽ एगो स्कूटिए लऽ अबै छी। हाथी वाला लऽ लेब, इलेक्ट्रिक वाला। हाँ, सबसँ बढ़िया 125 यूनिट बिजलियो ने फ्री दै छै सरकार, तऽ किछु तऽ सरकार के फायदा तऽ हाँ। छै। हाँ, तऽ अपन इलेक्ट्रिक वाला लऽ लेब। हाँ। वएह एखन चललैया नयका में। हाँ, तऽ ठीके बात कहलह हन बौआ, तहन जाइ छी वएह लऽ लेब। आ किस्ती पर लेब तऽ टाइम पर किस्ती दऽ देब बै ई एम आई वाला सबके। ई की कहै छौ बौआ, किस्ती पर तो लेबे करबै। लऽ कऽ आ देखै छौ ने, रील सबमे नहि देखाबै छै लाठी फट्टा लऽ कऽ सुतल है? तऽ नहि तऽ सोटबै। तऽ अहाँके जे दियाद लेलक है मोटरसाइकिल ई एम आई पर, टाइम पर दै छै कि नहि ई एम आई? ई काल्हि खुने आयल रहै। के? ओकरा से पूछैत रहे ई एम आई वाला बैंक वाला। की कहै छलै? हो, खेलावन नाम के कोई आदमी है? हम कहली, हाँ है न, मगर यहाँ नहीं है, अभी ससुराल गया है। हे, तऽ लेकिन गड़बड़ छै, अहाँ अपन दियाद के किस्ती पर गाड़ी दिया देले, आप ऊपर से किस्ती वाला के कहियो दै छियै ने? की करबै? फसाबै छी अहाँ दियादे के। अहूँ कम चौसठ नहि छी, अहाँके सब चाल हम बुझै छी। की कहै छ बौआ, दियाद तऽ दियादे होइ छै ने।